दीदी। की बात छोटकी? कहलिन दीदी, फोफी करवा चौथ के व्रत कर रहल छै। एक कुंवारी लड़की करवा चौथ के व्रत कर रहल छै। देखो मंगला, हम अहाँ से बहुत प्रेम करे छी और जब एक लड़की एक लड़का से प्रेम करे छै ना तो बहुत विश्वास के साथ करे छै। हमरा कहियो अहाँ धोखा नहीं दे। फोफी, हम केना समझू कि अहाँ हमरा से प्रेम करै छी? एकर की प्रूफ छै? एक कुंवारी लड़की अपना प्रेम के खातिर करवा चौथ के व्रत रखे छै और उ लड़का पूछे छै कि हमरा से प्यार करे छै, ओकर प्रूफ की छै? आखिर हम सब लड़की के समाज के लेलिए हम खेल खेल और किछ नहीं।